पाक महीना रमजान का चल रहा है, जिसका अंतिम दिन ईद का है और हम लोग ईद के शुभ अवसर पे एवं नवरात्रा के शुभ अवसर पे पूरे बिहार वासियों को, पूरे मधुबनी जिला वासियों को एवं पूरे समस्त देशवासियों को हार्दिक बधाई संग शुभकामना देते हैं। हम लोगों के माननीय राष्ट्रीय अध्यक्ष जी हैं और आप जान ही सकते हैं कि राष्ट्रीय अध्यक्ष जी को लोग पार्टी किस दृष्टि से देख रहे हैं और ये भी आपको पता है कि वो हमारे प्रधानमंत्री माननीय नरेंद्र मोदी जी के हलमान हैं, तो बहुत अच्छे दृष्टि से उनको देखा जा रहा है। आइ प्रेस कॉन्फ्रेंस के मेन उद्देश्य की छै? नहीं, आज प्रेस कॉन्फ्रेंस का मेन उद्देश्य है कि ईद और चैती नवरात्रा पे शुभकामना संदेश देना लोगों को, पूरे मधुबनी वासियों को, बिहार वासियों को, देशवासियों को। 25 के की तैयारी चलि रहल छै मधुबनी से अहाँके? 25 का तैयारी बहुत सुपर तरीका से चलि रहल छियै, बहुत बढ़िया तरीका से चलि रहल छियै। अहाँ सब देखैत हेबै कि जतऽ हम जाइ छियै, एकटा बहुत बड़ा संवाद भऽ जाइ छै। आइ भी कुछ मीडियागण हमरा सबके साथे पहुँचल छलखिन हेँ। कुछ जगह हमसब नवाह महा कीर्तन महायज्ञ होइ छै, ताहिमे भी गेल छलहुँ हेँ। कते जगह फीता काटलहुँ हेँ और कते जगह आइ चैती नवरात्राके शुरुआती करैके लेल हमसब पहुँचल छलहुँ हेँ। तऽ बढ़िआँ सन्देश छै, लोगके दिलमे हम छियनि, लोकके बीचमे हमेशा रहै छियनि, लोकके सुख दुखमे भी खड़ा होइ छियनि, तऽ बहुत ही अच्छा सम्भावना भी छै। आओर हम 2025 मे लोक जनशक्ति पार्टीके, हमर सबके पार्टीके जे निर्णय हेतै, एहि निर्णयके मुताबिक हम अगर खड़ा होइ छियै तऽ लोकके जन मतलब जन समर्थक अपार तरीकासँ हमरा भेटत। गणेश महाराज जी मधुबनी से लड़थिन कि राजनगर से? इहो बहुत ज्यादा लोग के क्वेश्चन छै। नहीं नहीं, हमर सबके लोक जनशक्ति पार्टी रामविलास के सीट मधुबनी बनल जा रहल छै, ताहि दुआरे संभावना छै हमसब मधुबनी से लड़बै। एनडीए से बहुत सारे प्रत्याशी मधुबनी से टाल ठोक रहे हैं कि हम भी लड़ेंगे, हम भी लड़ेंगे। इस ऐसे में क्या कहना चाहिए? जहाँ तक ताल ठोके के बात छै सर, तऽ हम पहिले बता दी कि समीकरण के हिसाब से सारा चीज चलै छै और समीकरण अहाँ सब देख भी रहल छियै जे कि बीजेपी के पूर्वसँ 5टा सीट पर हमसब बीजेपी जीत चुकल छी। हमर सबके जे 10 विधानसभा क्षेत्र अइ, 10टा पर ऑलरेडी पहिलेसँ बीजेपी छथिन, 3टा पर जदयू और 2टा आरजेडी के खेमामे जे चलि गेल छियै, ताहि पर ही हमर सबके पार्टी चुनाव लड़थिन और एहिमे संभावना है कि मधुबनी सबसे नंबर 1 पर रहते और मधुबनी के तैयारी लोक जनशक्ति पार्टी के उम्मीदवार हम सब मिलकर कर रहल छी। और सबसे बड़ी बात ई छै कि जे भी कार्यकर्ता सक्रिय होइ छै, जिनकर पब्लिक के बीच में लोकलिटी होइ छै, ओ व्यक्ति दावा ठोकि सकै छथिन। लेकिन बात छै, दावा ठोके वाला तऽ सैकड़ो लोग होइ छै, लेकिन पार्टी ई निर्णय लै छै जे कि हमर सबसे सक्रिय, मतलब सबसे एहन कार्यकर्ता जे लोक के बीच में जाकऽ रहै छथिन कि नहि रहै छथिन, लोक के सुख दुख में खड़ा होइ छथिन कि नहि होइ छथिन, लोक के बीच में की हुनकर एकटा अलग मतलब की पहचान छनि, ओहि पर निर्णय करै छै। पार्टी के आला कमान तऽ सबसे बड़ा एहि व्यक्ति के चुनै छथिन जे व्यक्ति में हर पब्लिक के साथ लगाव हुई, पब्लिक के बीच में रहे वाला व्यक्ति हुए और वो सिर्फ और सिर्फ राजनीतिक सब छोड़ कऽ कार्य करे पर ओ विश्वास करै छथिन, तेहन व्यक्ति के आला कमान भी चाहै छनि। और एहिमे हम जे तरह से काम कर रहल छियै तऽ हमरा पर अगर विश्वास हेतनि, अखन तक चूँकि 4-5 महीना देरी छै और कयास लगावल जा रहल छै सैकड़ों तरह के, अगर पार्टी के भी हमरा पर जे तरह के हम काम कर रहल छियनि, पार्टी के ओ बात नजर में छै, आम पब्लिक के नजर में छै, मधुबनी जिला वासी के नजर में छै और मधुबनी विधान क्षेत्र के समस्त जनता के नजर में भी छै। पार्टी एक बेर नहि, 2 बेर, 3 बेर, 4 बेर, 5 बेर सर्वे कराबै छथिन और सर्वे में जे व्यक्ति के नाम आबै छै ओहि व्यक्ति के चयनित कयल जाइ छै। तऽ अखन 4-5 महीना देरी छै चुनाव के, पार्टी सर्वे करा रहल छथिन और एहिमे पार्टी के अगर ई लगतनि कि नहि गणेश महारान अगर सक्षम छै तऽ गणेश महारान के दऽ सकै छनि। हम अहाँ सब एकटा चीज देखने हेबै कि मधुबनी में जखन हम लोक जनशक्ति पार्टी रामविलास के साथे जुड़े के प्रयास के लिए तऽ हमरा प्रदेश उपाध्यक्ष IT cell के द्वारा जोड़ल गेल और हम दिन प्रतिदिन काज के लगातार रूपरेखा तैयार करैत गेलिए। तैयार के तहत सैकड़ों मीटिंगा सेटिंगा, पब्लिक के बीच में जेनाइ, पब्लिक के बीच में रहनाइ, पब्लिक के बीच में संवाद करनाइ, हर चौक चौराहा पर जाकर संवाद करनाइ, हर तरह के छोटा बड़ा मीटिंग तैयार करनाइ। और हमरा जखन ई लागल कि हमरा पास हमर लोक जनशक्ति पार्टी के सक्रिय सदस्य के संख्या कुछ कम अइ, तखन हम अहाँके प्रदेश नेतृत्व से जाकर संपर्क के लिए और प्रदेश नेतृत्व के संपर्क के तहत हम अलग अलग प्रकोष्ठ के प्रदेश अध्यक्ष जी से मिललियन और हुनका माध्यम से अपना जिला में 14-15 टा, 14 टा लगभग हम अहाँके जिलाध्यक्ष के भी नियुक्ति अपना जिला में करवेलहुँ। और एहिके तहत हमर सबके एकटा संगठन बहुत विस्तृत रूप में, बहुत संगठित तरीका से हमर सबके एकटा बहुत बड़ा संगठन बनि गेल। अगर कहल जाए तऽ हमरा सबके बीच में सैकड़ों नहीं, हजारों के संख्या में हमर सबके समर्थक, कार्यकर्ता सक्रिय रहै छथिन। और जे चौक चौराहा पर हम सब खड़ा होइ छियै, ओ चौक चौराहा हमर कार्यकर्ता के साथ साथ ओहिठामका ओहि जगह के आम नागरिक, आम हमर सबके स्नेही सब एकत्रित भऽ जाइ छथिन और एकटा बहुत बड़ा संवाद भऽ जाइ छै। तऽ कार्य करैके लोकके अपन अपन एकटा तरीका होइ छै, जाहिमे हम भी अपना आपके एकटा अच्छा तरीका के ढूंढि कऽ काम करि रहल छियनि। और पार्टी अगर हमरा पर विश्वास करै छथिन और हमरा अगर दै छथिन, तऽ निश्चित तौरसँ ई कहल जा सकै छै कि अपार जन समर्थक के साथ अहाँके मधुबनी सीटसँ एकटा लोजपा के कैंडिडेट निकलि सकैए। मधुबनी वासी के बीच में हमेशा रहे के काम के लिए है। अहाँ देखने हेबै कि 2022 में मधुबनी नगर निगम से मेयर के चुनाव भेलै, लेकिन 2022 के हम इंतजार नहीं के लिए। हम 2002, 2000 ईस्वी से ही लोग के बीच में रहनाइ शुरू कर दिलियन, लोग के दुख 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 सुख में रहनाइ शुरू कर दिलियन। धर्म के साथ साथ भाईचारा और भाईचारा का जो ये मेल जोल का जो जो महा पर्व होता है, चाहे ईद हो, चाहे चैती नवरात्रा हो, चाहे कोई भी पर्व हो, तो एक मेल जोल का जो ये संदेश है, ये सबों के साथ हम लोग साझा कर रहे हैं।